हमरा सासुर में बड़ा मानदान होइया, हमरा सासुर में बड़ा मानदान होइया। बाप रे बाप, जहिया से एली हन फर्स्ट क्लास ऐश मौज से ये ससुराल तरुआ में खा पहिने खा रहल। गेलियै सब। की भऽ गेलै? तरुआ ने खा गेलियै, दालि भात सब्जी है ना। बाप रे बाप, अहाँके बाबू कहाँ गेल? हमर ससुर बाबू होतै कथी कतौ बुलऽ उलऽ गेल। ओ बाप रे, मन करे कि जिंदगी जानै भर छी। यति ही रह जैत। ये आ हम जहाँ ओतऽ जेबै तऽ हमरा आब आदत भऽ गेलै एना खायके अंगनामे। तऽ की भऽ गेलै, की भऽ गेलै? हमरो ओतऽ खायब। ओतऽ तऽ बड़का अंगना छिते छै, दुनू प्राणी खूब खाय। अरे तऽ ककरो से डर है कि लाज है? चलिए। हमरा आ दुनू प्राणी छी तऽ एना खेबै टांगे में टांग जोड़ के, या चाहे जेना खइए तऽ दोसर के की जाए आँय? की जतै? आ ससुरारि में खाय के मजे कुछ अलग है। आ होए ना टगरी पसार के, बाप रे। एना में हवा बीरो लागैत रहल, आदमी खूब नीक जकाँ खैलक की। हाँ, ए साली जे रहते एगो अहाँके तऽ एगो बहिने नहि है। तऽ नहि तऽ ओहो बैठ जैते तऽ आओर मजा आबि जैते रहे। हम तऽ सब कनिया बहुरिया के कहै छियै, नैहर रह चाहे सासुर रह, सब काज नौकर चाकर जकाँ करै छै तऽ खाहू के बेर तऽ सुकून मिलऽ के चाही की। ये हाँ। जहिया हमरा से बियाह नहि भेल रहे तऽ एनाहिते खाइ छलियै। ये ना फड़ा के ना उठा लै छलियै या आ बैस के खाइ छलियै। बाप रे, लेकिन अखनो मजा आबि रहल है। हम तऽ चाहैत छी कि जब खाइए तऽ दिन राति एनाहिते खाइए, बुझलियै? बुझलियै, खायके आनन्दे कुछ और छै। आ आइ ससुर आबे ने अहाँके बाबू, माछ मंगो। माछ, ए बाप रे, मन के बात बुझै छै। केना बुझै छियै? अहाँ हमर सास छियै, हम अहाँके बहू छी, तऽ नहि बुझबै ये? ए केना नहि बुझबै? कहबै मछली बाबू मंगा दिअ। हाँ, आ तरल एक थारी धऽ लेब, दुनू साग ओनाहिते खा। बस बस। तऽ आराम से एना खायमे एनाहिते। नीक लगै छै ने। ए आनंदे कुछ अलग है। ससुरारी में जे मानदान होइया, आ कहो ने एहन हमरा मानदान होइया। बाप रे। देखियौ। हाँ। हमर दोसो महिम जे कहे है कि तोहर ससुरारि तेहन हो। एक दिन ओकरा नहि आनने रही नंगरा के बेटा के, ओहो तारीफ कऽ के गेलै। ओ कहे रे कलुआ, तोहर ससुरारि में मानदान जे भेल, बाप रे, हम तऽ चाहै छियै कि कोई और आबे, खिएबे पिएबे, एकदम ससुरो के नाम होते कि होते कि नहीं। बहुते खा लेली। खाओ ने कनि और, खाओ ने, हम तऽ नहि खेबै। खाइ छी। खाओ खाओ। बाप रे बाप, तरुआ नहि छलै ताहि पर घिचा गेलियै पूरा की। हँ? माछ नहीं थी तो एक थारी आरो भात लगी घर में से की। आह, तरुआ ला आनू आरो? नहि नहि, आब नहि लियौ, नहि नहि। आँ? बाप रे, बड़ी देर, कनी देर से खा रहल छियै। देखी देखी। खाउ ना। गैस भऽ गेल। हँ।